अंगना निपा गेले ये। आब देवउठान एकादशी के जे अरिपन होय छै उ पड़ेते और इ होल अरिपन जे मिथिला के बहुत महत्वपूर्ण अरिपन के मानल जाय छै। छोट से छोट और पैग से पैग पावन में अरिपन के बिना पावन अधूरा रहे छै। ओय के बाद देवउठान एकादशी में भगवती घर तक इ अरिपन जाय छै। जे घर में गोसाउनी घर रहे छै और इ बन रहल है अहाँ के नारियल के अथी लड्डू, नारियल के अथी क के जे हमर फेवरेट है, खाय में बहुत नीक, उमहर अल्हुआ इ सब जे सब फलाहार में होय छै। और इ अहाँ के भगवान आब उठे के बेर भ गेल छै। हमहु सब ओय में छी। भगवान आब उठायल जेथिन। विष्णु भगवान के इ पूजा होय छै देवउठान एकादशी में और आय के दिन मानल जाय छै विष्णु भगवान के सब जगवे छै, मतलब भक्त सब आय जागे छथिन। आइये से ओ गेना फूल जे होय छै सेहो भगवान के चढ़नाय शुरू होय छै और मंत्र उच्चारण से भगवान के जगायल जाय छै। फेर की कहे छै भगवान के गोसाउनी घर जे होय छै ओतऽ अंदर कयल जाय छै। इ तीन बेर प्रक्रिया चले छै भगवान उठवे के मंत्र के साथ और फेर ओय के बाद भगवान के आरती इ सब होय भगवान के फेर तखन गोसाउनी घर में अंदर कयल जाय छै। अहाँ सब इ दृश्य देखू और कनी शेयरो कऽ देबै एकरा। मिथिला के एकटा इहो बहुत महत्वपूर्ण पाबनि है। मिथिला में सब दिन पाबनि तिहार एकटा ने एकटा होइते रहे छै, जेमे से देवउठान एकादशी जे छै से बहुत महत्वपूर्ण कहल जाय छै जे जते एकादशी लोक करे छथि ओ बहुत सारा ओय में से अगर देवउठान एकादशी में जे एकटा व्रत अगर ओ कऽ लै छथि तऽ ओकर सबटा एकादशी के फल एकटा देवउठान एकादशी में भेट जाय छै। आब आरती भऽ रहल छै विष्णु भगवान के। कुसियार के सेहो बहुत महत्व रहे छै। कुसियार के घर हिनकर बनै छनि। आब कुसियारो भेटनाइ बहुत मुश्किल भऽ रहल छै हमरा सबके दिस, बहुत दूर से अनलहुँ। ई वीडियो हमरा प्राप्त भेल विकास भाईजी के द्वारा जे शंख बजा रहल छै, वएह हमरा ई वीडियो भेजलक। तो भगवान के आरती भऽ रहल छै और विकास भाईजी शंख बजा रहल छै। एकदम शंख के आवाज ध्वनि सुनि के एकदम मन एकदम अहाँ सब सुनियो, देखियो, दृश्य देखियो, शंख के आवाज सुनियो। विष्णु भगवान की जय, जय मिथिला, जय मिथिला। बहुत वर्षों से आबि रहल है, अपन सबके परंपरा छै ओकरा निभा रहल छी, हर पीढ़ी ओकरा निभा रहल छै। जरूरतो छै अपन संस्कृति और सभ्यता में रहि कऽ अपन संस्कृति के नहि बिसरी, जरूरत छै। और अंतिम में ई होइ छै जे भगवान के फेर घर कयल जाइ छनि। गोसाउनी घर जे रहैया अपन सबके ताहिमे फेर भगवान के लऽ जायल जाइ छनि ओतऽ। तऽ वएह प्रक्रिया अइ। दृश्य अपने सब देख रहल छी, भगवान घर जा रहल छथिन। और सबटा भेला के बाद अरिपन पर मोर भाटा ई सब राखल जाय छै। ओय के बाद कोदारि खुरपी ई सब बहुत अथी सब बनायल जाय छै। तऽ अहाँ सबके वीडियो केहन लागल? अगर नीक लागल हुए तऽ शेयर कऽ देबै। मिलै छी आगाँ। जय मिथिला, जय मैथिली, जय विष्णु भगवान।